आलिया बाप ले बाप बाप हो कते गर्मी कऽ दै है छै ने जान एगो जल रही थलथलाइत रहै छी अखनी पानि पीना के मन नहि करी पाकि जायब एते तता फोका लतोकि जायत। आब ठंडा के बाउ औतै। हाँ। कहले टमाटर के चटनी कऽ दे अपना गाछी में के। चटनी करबी? टमाटर के चटनी कऽ देबै कहली। बर्फ धऽ के चटनी कर के जो। बर्फ धऽ के कैला? बल ठंडा लगता है, गर्मी तो देखै छी। ये भगवान, बर्फ कोन बाऊ के घर से फ्रिज में से लइयै आय? कतौ से मांगि ले ना। हम नहीं जाइ छी कतौ से मांगला। आ ई कथी झुल्ला झुल्ला पहिरने छियै? पैंट पहिरू ना, कथी कथी पैंट आदमी? नहि पहिरबे दो कहि दै छौ। दोकानो पर जाइ छै जे बड़का बड़का पैंट देखबै, बाऊ वाला छोटका छोटका पेंट लै छै, तऽ पेन के तब लै छै। उ, अहाँ उ। बच्चा नहीं छियै, बड़का भऽ गेल छियै। ओ बाऊ हो। देखी तऽ। भाइ, ए, ए, ए। देखी तऽ। ए, ए भगवान। माय माय। कबछुआ लागि गेलै, कबछुआ। नहि, गर्मी लगैए हमरा, बर्दाश्त नहि होइए। जे करब से ओ कर। बाऊ बाऊ। ओ, की कहलहुँ, कुछ नहि भुलाइए। जाइ छी सावधानी मन जाइ छी अपने तऽ ठंडा भऽ कऽ शीतल भऽ कऽ यौ के कहबो नहि कर। ये लो जाइ छियौ। कतऽ ये, कतऽ? नहि जो। हे भगवान, खाना नहीं खाने आए। हे भगवान, ये रुको ना, ये रुको ना, ये हे भगवान, जो जो मरकी वाला जो जतऽ जाके ततऽ जो दिमाग खराब करने जना। गर्मी एकरा मात्र लगी, हमरा सबके नहीं लगी है तो तब के गर्मी लगै छै, मोन एकदम छ हमरा। मर गई। ओ बाबू, ओ बाबू, मर गई। ओ बा, ओ बा, कते ठंडा रहै है। आले एते त महीना थे कमीना है थीना था चुबै पथिना। आ आब तऽ हम जम्मे दिना की करबै? घरे था आबि कऽ आ पंखा लऽ कऽ तब पोखरि मे बचबै। मर गई बाबू। आहा, थीतालम दे, थीतालम दे, थीतालम दे, थीता थीतालम थीतालम। आ गलमी था गलमी के भादाव। हाँ, ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए। ओए, ठंडे ठंडे पानी में नहाना है। की करै छौ पानि मे? बाप रे बाप, तते गर्मी छल यौ, थाला के हमरा बर्दाश्त नहि होइ छल, तऽ आबि गेलियै पोखरिमे। एखनी एकदम छ आँय। तऽ पोखरि मे नहेबऽ तऽ ठंडा जेबऽ। ई दालि में पानि दै तऽ गाछ ने हलियाइ है। हाँ। तहिना गोल में पानि दै छियै तऽ मूली कल छै तऽ। ए, एकर हाँ। मतलब पछाड़ी में पानि देबऽ तऽ ऊपर ठंडा रहतै। तार मारबो कि ना, एके फाँट कि ना खून भभका देबो। हाँ। नहाय छौ तऽ कोनो बात नहि। हाँ। आ पंखा लगे कहूँ पोखरि में नहाय दिमाग ने है? थार तोरा दिमाग हौ? तऽ है ने तऽ। माँ तखन पंखा था हवा लगबै छियै, भगवान होबो नहि लगबै। तऽ मुड़ी में मात्रे ठंडा तऽ पछाड़ी में होकबो तब ने पछाड़ी में ठंडा हेतै। ले ना, हुक ना। जाबऽ ने। ले ना। आबऽ ने। थू ना कहै छियौ, थू ना। कथी? अकेले नहेबी ना। हाँ। कि पर पोखरि में कोई नहीं है, तू एबे ना तऽ हमरा कथू नहीं कहते, हमर घर वाले तऽ हमरा मारतै। आरो बा। सही में कहै छियौ। बैठ के जोगाड़ लगा लेला। हाँ। आ तोर घरवाली हमरा पर नहीं बचतै? कैला बचतै? आना, आना। नहीं। या गोल लगै नहीं, नहीं, नहीं। या गोल लगै छै भाई, हे। अपने गोर छी। गोल लगै छै। ना, ना। आले कब से खड़ा हूँ मैं यहाँ, आए हो कितने देर से। लुको जला लुको, मुझे का हुआ है कछि बेकरारी। अब अब ले चल, दिलाइए दीजिए हमरा। अब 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 माय गए। ठंडा लगलो, ठंडा। ई तऽ गर्मी छै, एते तता फोका लटकि जाइ है। लोक था लोक। सर जाय के तोरा घर वाली के कह दे। आओ, एना कैला साला दुलका कह दे छियो हमरा डाल होइया। हे आ पोखरी में ना झाँप लहै हा। तोरे कटल का जाय के तोरा घर वाली के कहबे पकड़ हमरा बुला। सुना सुना नहीं कही ना कैला निकरा मारते हमरा लाई। कहबे साला दिमागे नहीं तोरा बेटी दिमाग ने उपकाल के तोल फांसी दो थाल अखनी एकला ठंडा लगा देलियै आधा एक एकला कहला हमरा देखबे नहि कहती हम तऽ एना कऽ कऽ हुकैत लगू। सुख शांति से रहऽ नहि देतै। पाइप में ठोकर देलकै। चलू ने ओकरा उहे पानि में डुमा डुमा के पेट में पानि नहि भर देली तऽ हमर नाम फूल हमरा एकोटा कपड़ा नहि छलै लास्ट। पागल है, कत्ता से बथा गेलै ई और बट्ठा पागल कहीं का। अपना समझावे ले कर, समझावे ले कर अपना घर वाला के। बच्चा है समझावे, बच्चा है आय समझाबै छै अपना जानते तऽ समझाबै छियै। पागल हमरा माथा पर मलि देने की जाने गेली। चलो गई माय गई गई पानि डूबी जका कथी करे ई बदर खसुआ मरकी वाला। आय चलू तऽ, चलू तऽ देखबै छियै एकरा हम। सूखा तारे हम लोया बहाउ दिले भौजी आ पिया वाला हेला। भौजी मैं पानी हो गई। ओना कैला कल छी गए? अरे झंडा रे। आँय? तू कथी कह के घर से निकलल छले रे? ठंडा लगबला। ठंडा ई तोहर बाऊ के पखरी हौ? बाऊ के नहीं है गौआ के। हां तो गौए तोहर बाऊ हौ मरकी वाला कहीं का। माँ तो किने एक थप्पड़ में किने औ औ लुक कथी कथी ओना कैला बहाइए दे, बहाइए देबो। टुनकी वाला एक भर निकले घर से आरे, काम धंधा आरे। सब छोड़ के आ तब बदर खसा पानी में दहाई है। दहाई नहीं कोई छी। सांप ने काट ले हम। ठंडाई छी टुनकी वाला के। बादलो नहीं होई ले भाई। हमरा भिजा देलकै। आय आय आय, एकरा एकरा केना भिजैले रे? थाल के दवाई कऽ देलियै गर्मी के। हाँ। की वाला मन खराब होतो तऽ के ऐ तो दवाई करेला। ए हम मूली नहीं भिजौने छियै। बाप रे मन कते खराब बुधियार है गया माय गे। ए कते बुधियार छै एते बुद्धि क्या देलको? तऽ डॉक्टर के बेटा नहीं कहलकै मूली पर पानि नहीं दियौ नहीं तऽ बाप छनकि जेतै ताहि दुआरे मूली। डॉक्टर के बेटा कहलकै दोसरो कोई के भिजा देले। नहीं था तोरा दवाई कऽ देलियौ। चल तो ओकरा पकड़ के आन तऽ। न न पकड़ के आनू ना। अखनी गलबी है बालबो अखनी हम एते बैठबो भइल दिना। 5 घंटा से आता छै रे मर के वाला 5 घंटा से। सुन ना देख निकला कि नहीं? मारबो सुन ना मार दे। क्या मार दे? निकल ना। बाबू मार दे। परेशान कर के दऽ देले कते सनका बना के मरमे बथा गेलै। हां सांप एलो सांप। सांप एलो। देखलियै पानि में निकाल देलियै। बाउ छलै ओहिमे, बाउ छलै। ओना कैला मारै छियै? मन खराब हो जेतै रे मरकी वाला कते दिन कहियो तोरा टाटी वाला कहीं का। नहीं है तो मूली नहीं भिजौने थिया। गई माय के मूरी नहीं भिजोबे तैयो मन खराब हो जाऊ रे टाटी वाला कते बारी कहियो। माय गया बाबा ओ बाबा ए बाबा ए बाबा। की भेलु? हमरा गर्मी लगे चला तो पोखरी में एली है मौगी मारे या। हम कहै छी बाबा गर्मी ककरा नहीं लगे? अब गर्मी लगते तऽ कथी पोखरी में हुइल जेतै आ डूबि डूबि गेलै। कोई नहीं देखै छी आसपास में। डूबि गेलै तऽ के बचेतै? मरतै तऽ। ए अकेले जना चिल्ला बिचार डूबी बिचार तो ईटा पकड़ ले चलिए यार। ईटा पकड़ ले पानी मीटर है जो पकड़ने। गई एहन आदमी देखली एकरा सन अलबट्ठा बकनार आदमी नहीं देखली हम। की हो न होबा अलबट्ठे त की भेलै? अहाँ घर वाला आबो ना। ओही के दुख है हमरा। केना छोड़ दे? तू बड़ समझाबै ला आयल ना। मार खेतै। देख त हमरा भिजा देलकै उनटा ले। ओकरो भिजा के उला दवाई देलकै। कऽ देलियै। तू बुझी छी उलबो का है त केना भिजाइए देलकै की भेल? हम कह दै छी गर्मी लगे है घर में रहू, घर में पंखा नहीं है, लाइन नहीं है। जो आवे पगल में फेंक है तो कैला गर्मी से धो धो छे रे। गर्मी झाड़ दै छियो, झाड़ दै छियो तोरा गर्मी अभी मरते मरते सटका से मुंह फुला देबो। चुपचाप रह। खराब कने। ओ अब कि उठिए सट कर ए, चल चल चल। छोड़ दी, छोड़ दी। एक बार से खोजते खोजते हम परेशान छी। एक तो गर्मी, एक तो एहन कपड़ा पहिर के निकलल छी घर से, आ ई मुर्गी वाला ठंडा या गैस कूलर वाला बने है। चल। हम चप्पल भौजी पंखा। एकरा मारते मारते मोटा देने छियै। की कहू, जब तक हमर हाथ आ लात नहीं खाए है ना तब तक एकर खाने नहीं पड़े। एक हाथ नहीं, दुनू हाथ चल लिया। ए हटो, हमर घर वाला के हम मात्र मारबे, अहाँ मारे वाला के यो? नहीं मारली नहीं, देखैली एना के। ए, ए, दुआ, इहो इहो मारल को इहो हमले तोला गाल पले दलवा कटलिए तोला बहू के। नहीं हम नहीं पूछै छी, तू नाटक करै छै त चल। हे बाबा चलू, सॉरी है, एकरा से तरफ से हम माफी मांगे छी। थाली बात बात भिजा दे छाता। तोरा घर में गर्मी। पंखा ओ पंखा, चल तोरा पंखा हम पंखा गए पंखा।